मम्मी जी अहाँके 52 बीघा दुनू पेट्रोल पंप सब चीज अहीं के नाम कऽ दे बुझलियै लेकिन एकटा बात अहाँ अपन गलती स्वीकार लियौ आय गलती हम केकर गर्दन काटि देलियै जे गलती स्वीकार लू कोनो गलती नहि हम कयने छी जेहने छी तेहने रहब कोन गलती नहीं कयने छी अहाँ हजार गो गलती कयने छी अहाँ धन संपत्ति के घमंड में आदमी के आदमी नहीं बुझी छी कि दीदी गरीब घर के बेटी है तो आदमी नहीं है आय आ हम जे अयली तऽ अहाँ पेट्रोल पंप के लोभ पर पैसा के लोभ पे हमरा पछे पछे नहीं भागी छलियै हम बुझै छी पैसा बहुत कुछ है लेकिन सब कुछ नहीं है बुझलियै अहाँ पैसा से इज्जत नहीं खरीद सकै छी नहीं प्यार खरीद सकै छी हाँ बुझै छियै बड़े ज्ञान बँटै छ केना नहि बँटबा आँय तोरा लगमे 52 बीघा ह पेट्रोल पंप ह धन वित्त वाला जकरा सम्पत्ति रहै है सहिना ज्ञानी रहै ज्ञान बँटैत रहै माय तू कहियो नहीं सुधरबे हाँ सास जकाँ रहब नहि तऽ इज्जत मिलत हमर नंगटीनी जकाँ रहब नहि तऽ झोटा धऽ कऽ पोटा निकालि लेब नंगटीन अच्छा बुझाय हो कतबो कुछो कऽ लेबे कि ना तो जे कहबी जे हमरा अंडर में रहतै अंडर में रहऽ वाला हम नहीं छी मरो जाब का सरलो भुन्ना तऽ रौ के दुन्ना हाँ कुछो नहीं रहते हमरा लग में शरीरो नहीं रहते तैयो गुमान में मरबै उएह तऽ- गुमान में तऽ रह तू अपने गुमान में रहबे करबै देखै छौ तोरो पास कते गुमान हो आ एकरा कते छोड़ दिन रहू एकरा छोड़ दही एकरा बात नहीं क्यों कर नहीं सुन बस बगर ई बुढ़िया ओना नहीं मानते बुढ़िया के नहीं पता लगा दियो कुत्ता जकाँ बांध के राखू ए खबरदार हमरा ने कोई सन देखा से कह दै छी अहीं दै छी खाय लए तऽ हम खाइ छी हम कतौ चलि जायब कतौ रहि जायब अहाँ सब लगमे नहि रहब हाँ तऽ कैला बीच में बैठल छी उठ के चलि जाओ ना चल जो ना चल जो ना हेडेक कम होता है एते बेइज्जती एते बेइज्जती? बेइज्जती अपन जनमल हमरा एते बेइज्जती करत भाग कथी के मतार तू अपन जनमल के अपन बुझबे ने कर छियो तो मतार कथी के कहबोगे हाँ आ साउस के मानत तऽ केकर जनमल है ले तू एते पढ़ल कहबे ना तऽ रह तो ही सब राजपाट भोग हाँ तऽ निकालबो जाइ कर छी। ना निकालबो कर ना जाइ छी तऽ निकाल जाइ कतऽ छी, रहै छै बुझै देखै छी छियौ। एते कमजोर हमरा बहिन है राखऽ वाला ए। बहिन ला रहब हम बिलो ला रहब हाँ जे बहिन तोरा भाई के नहीं रखल का से तोरा रखता तऽ कैला कुकुर के कुकुर लग में बास नहीं होई हाँ। हमर बहिन है कुकुर हाँ। आ मनुख बन के जेबे तऽ बास करते हमर भाइयो चले कुकुर जो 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 हाँ, जो सांप जकाँ कैला फफियाइ छी चुपे चापे रह जो तो सब कुछो नहीं बात ई कत्तो जते एकरा बास नहीं होतै अते ही फेनु बुढ़िया के करतै। बेसी घमंड भऽ गेल है हे घमंड नहीं है तोरा धन पर याक थू ये तोरा जमीन पर याक थू हे निकाल ना कथी के आठू करै छियै कनिया एकटा बात दिमाग में बैठा ला ई जा तक जीतो ना ता तक एहने टॉर्चर कर दो हाँ ई जाए वाला न कत दू चार महीना रहतो फेन चलि अतो ई हम तऽ कहै छी घर में ई अबही ना तऽ कोनो मतलब नहीं राखू एकरा से बस। खाई तऽ खाइ ला दियो आ नहीं खाई तऽ रह दियो हम देबो कैला देबै कैला अपने से काट के खतै ये हम तऽ यहाँ के कहिया से कहै छी माय के उल्टा लटका दिया आ बेल्टे बेल्टे मार पागल भऽ गेल छै ये माय कसाई भऽ गेल तऽ हमहूँ ओहने बनि जाउ चल चल चलू हमर दीदी कते चालाक है खास नहि फोन करे गे बिल्लो गे बिल्लो आबै छियौ गिरगिट जखन रंग बदलैए अखनी 52 बीघा चलि गेलै तऽ एकरा कथी बुझाइ है ई हमरा 40 बीघा बजतै हम तऽ सहोदरके छोड़बे नहि केलियै ओते धन सम्पत्ति लऽ कऽ रखने छी अपना नामे एते सम्पत्ति है हमरो लागी कतौ ने कतौ भगवान होते जोड़ी बनेने कहियो ने कहियो पूरा हेतै हमर अपन अरमान हे हमरो ल दुल्हा हमरो ल लड़का बनौने हेथिन कतौ ने कतौ भगवान गे ओतेक सम्पत्ति लऽ के तब हमरा जे लड़का यौते राजकुमार ओहि राजकुमारके लऽ कऽ कहबै राजा हमरा लए रहू या अहाँ लए चलू लेकिन एते बीघाके मलकिनी गे बहिन गे बहिन कहै छै एहने घर चुन्नी भीख मंगा बनि कऽ आयल रहो तेहने हमरा भीख मंगा बना देलको घर से बेघर कऽ देलको तऽ हम कथी करियौ आँय जेहने करनी ओहने भरनी केहन बात बजै छै बहिन आँय हम ओते आस लऽ कऽ तोरा घरे आयल छलियौ अच्छा छोड़ कोनो बात नहि जे भेलै से भेलै आब हम तोरे संगे रहऽ लए आयल छियौ कैला जहिया 52 बीघा रहो तहिया एको बाजी कहले हाँ गे यौबे बिलो हमरे ला रह, हम नहीं रह देब। अपन राजकुमार के लागी हम संपत्ति अरेज कर रखने छी। गुमान सब दिन नहीं रहे है लोग के, ओते गुमान नहीं कर, खराबी कर तू। हमरो बर गुमान रहे 52 बीघा पर, देखी अखनी रोड पर चलि एली। ओहो हो हो हो, गुमान नहीं रही, लेकिन तोरा तो गुमान हो ना, तहु पर गुमान कैले कथी हासिल भेल? हमरा गुमान नहीं है, तोरा औकात दियाबऽ के है। तोरा चक्कर में हम कुमार छी। 52 बीघा के लगा से शान हमरा देखबै छले है, ताहि दुआरे हम कुमारे छी जे हमहूँ 50 बीघा 60 बीघा वाला से बियाह करब। ओते सोचै छै ना, भगवान तोरा जिंदगी भरि कुमारे राखि देतौ। कथी भनभनाइ छै डोंग जकाँ? नहीं कुछो। जे बाबा के हो सब सब बाज, हमरा घर में नहीं रह के हो तोरा, निकल जो। तो याद रखिए बिल्लू, तोरो एक दिन एहन समय औतो जब कोई नहीं चिंतु ले नहीं रह देवा के मन हो कि ना, तू खुश रह, लेकिन याद रखिए या नहीं कल तोरा हमरा पर आस लगबे करतू। हम अखनी जाइ छी। जो है नो केस करा लेबो, नो केस। बजर खसनिया कहीं के जे बेटा पुतहु के न चिन्हलक से हमरा चिन्हत। बरचुनी भैया नीक केलक एकरा अपन औकात बान्हि देलक से। जाइ छी आब अपने घर। तू जना अखनी हमरा इनकार केले हन, हमरा राखऽ वाला बहुते आदमी, बुझले ना। हम जाइ छी अपना बेटिए के घर। गे बहिन, तू बड़ कमजोर भ गेलही। नाशपाती हो 150 रुपया किलो, आ उ मोटकी धम दूसरी के मार के भगैली ना, त ई जे खैबी ई त आरो ताकत हतो। त उ दूरे पर देखबी त फू करबी त उ सीधा उड़ के अपन घरे चल जेते, बुझली? हाँ गे दीदी, हम खैबो पीबो आ मोटकी होबो आ तोरा दियादनी के घरे नहीं आबऽ देबो, हम तोहर दियादनी बनबो ने। जे बात ई भेलै ना हमर बहिन प्लस दियादनी वाला बात, हमहूँ वएह चाहै छियौ। ई घरे कथी है, गाँव में एकरा नजर नहीं आबऽ देब अपना सब। बढ़िया कहै छी। कोन धम दूसरी के दीदी तू लेकिन हमरा बड़ खुश कर देले, ई कान ने का ई मलाइन के। हम नहीं आने छलियो गे, झूठे कहने छलियो, हमर देवर आने की पर ओ ई गोर कैला थतेल ही आगा ने रगड़ला कथी नाक वह ना रगड़ल छियै। तो हमर दुख नहीं बुझबे, हम रगड़ला कैला आय, बेटी के दियादनी छे, बेटी दाखिल छे। बेटी दाखिल कोन काम करने छी से बेटी दाखिल छी तो गोर रगड़ला नहीं एलियो, हमें तो रहला एलियो। रहला? हाँ। कैला ई अहाँ के 52 बीघा है आय जे राज करे एलियो त नहीं अखनी कुकुर के दशा को देने है, नहीं बहिन रखलक नहीं अपना घर में रहली, तै चलते एली वा तोरा शरण में। हाँ त जेहन कर्म करबै तेहने कर्म भोगबै ना, आय फल त तेहने होतै। बेटी एगो बात सुन ले, देखी तोरा आगा में हम झुकि सकै छी, लेकिन ओ छोटी बहू के आगा में की नहु ना कुछ बीत जाए ओतऽ नहीं हम नीचा दबि के रहब, लेकिन तोहर तऽ माय समान छी ना। ई बात दोहरा के नहीं कहब, हमर माय ना बड्ड नीक है, यहाँ से नहीं है, बुझलिए? देख बेटी है ओना नहीं कर, एलियो बस शरण दे कहुना रह। हम कथी आता वृद्धाश्रम खोलने छियै आय कि अथी धर्मशाला खोलने छियै जे सबके शरण देबै हम तो। ई ठकुरैन नहीं है माना वाला, ओते तकलीफ कहलिए तैयो ई ठकुरैन के अपन घमंड नहीं छूटलै। रुक कोनो से कोनो लपसा लगबऽ पड़तै। ले बहन खो तब पास होत। खो खो तू खो। तऽ नहीं रखबे हमरा? कैला रखबै हम आय? अहाँ तऽ कोन एहन नीक काम करी से अहाँके रखबै, ओ लायको होबऽ पड़लै ना। चुपचाप निकल जाओ तऽ। अच्छा ठीक है निकल जेबो। हाँ। पहले हमर बेटी के बजा के ला तब जेबो, ओना नहीं जेबो। अब ई कोन नया नौटंकी है आय? बेटी के हम कतऽ से लाउ? कतऽ से लाउ? हाँ? हमर बेटी ससुरा बसल आयल है, कत दिना से घर पर ना है। गे माय गे माय, जहिया आयल छलै ना तहिया लात मार के ओतऽ से भगैने छलै, त आब कतऽ बुझ गेलियै ई ठाकुराइन जे है से कुछो नहीं हमरा बेटी के किडनैप करा देला हमर बेटी के बोला के ला तब हम जेबौ नहीं तो यही है बैठ जे है से है नहीं बाजू हमरा कोन नौबत चलि आयल आय कोन एहन दिन खराब चलि आयल तऽ हम अहाँके ओ धम धूसरी बेटी के किडनैप करबै हाँ तो ही किडनैप कइने छे हे? हमरा बेटी के ला नहीं तो हम केस मोकदमा करबौ हम थाना जेबौ जेल करबौ पूरे प्राणी के यै हमर दीदी ओहि दिन रहबो नहीं करियन तो तोही गायब केने छी ना जे है से है नहीं बाजू हे बौआ हाँ ए बनाउता